हरे कृष्णा। आइ काल्हि मेहनत परिश्रम करैवला बहुत लोग है। साफ दौड़ भागमे आदमी सब जीवन बिता रहल है। ओकरा लगै छै कि हम नहि रहबै तऽ साफ मतलब घर नहि चलतै, ई संसार नहि चलतै, ई समाज नहि चलतै। तेना के प्रस्तुत करे है अपना के, मेहनत गधा जेखा करे है, लेकिन खाई है के दोसर गोरा। हर बहे से खर खाए बकरी अचार। तऽ जे मेहनत करे वाला है से कैसहियो कैसहियो जीवन गधा लेखा बिता रहल है, लेकिन खाए वाला कमाए वाला खा रहल है। तऽ एहिके लेल हर चीजमे बुद्धिके प्रयोग करू। बुद्धि एहिके लेल देले छथुन भगवान, खाली गधा लेखा मेहनत करैके लेल नहि, नहि तऽ अहाँके गधा बना दैत। आदमी कला बनैले है, आदमी बनैले एहिके लेल कि हर समय बुद्धिके प्रयोग करू। आ भगवत गीतामे भगवान कहै छथुन कि ददामी बुद्धि योगम तम मेनम आमुपयन्ति ते, हम सबके बुद्धि देबेवला छी। तऽ अगर भगवानके आश्रयमे छी अहाँ तऽ बुद्धि अहाँके देत, आ ओ बुद्धि अहाँके अपना व्यवहारिक जीवनमे व्यवहारिक काममे प्रयोग कर सकै छी। तऽ ई आदमी बुद्धिमान आदमीके काम है। खाली मेहनत कयलासँ अहाँ अमीर नहि बन जायब, चाहे बड़का आदमी नहीं बन जाए। भगवान की कृपा होकर बहुत जरूरी है। हरे कृष्ण।